नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हमर सबके जे साप्ताहिक दौरा रहैया जे प्रत्येक प्रखंडमे जाकऽ ओहिठमा जे मानि लिअ की केना ओहिठमका समस्या छै से साप्ताहिक दौरा जे रहैया ताहिके बीचमे हम एखन पहुँचल छी बेनीपुर प्रखंडके कार्यालयमे और ई कार्यालय प्रांगण छी। एहि जगह पर हमरा सबके देखल गेल हँ जे भारतीय कम्युनिस्ट पार्टी जकरा भाकपा माले नामसँ सभगोटा चिन्है छियै, ओकर बैनर तले किछु आदमी जे छै से आमरण अनशन पर बैसल छथि, अनिश्चितकालीन धरना परमे। तऽ हमरो एहिके प्रति जिज्ञासा भेल जे आखिर की मामला छै, तऽ एहिठमा एलहुँ या हमरा सबके संग जे छै से किछु गोटे छथि, हिनका सब संगे हमसब बातचीत करब। सबसँ पहिने अहाँके नाम की अइ? हमर नाम भेल रविन्द्र झा। की मामला छै जाहिके लेल अहाँ सबके अनशन पर बैसऽ पड़ल हन? हमरा पर मे झूठा केस कऽ देलक हन। केहन प्रकार के झूठा केस? हरिजन एक्ट जी। और हमरा घर के ताला तोड़ि के प्रशासन जे यऽ आ भूमि माफिया हमरा सबके घर से निकालि देलक हन आ हमरा घर के 2 महिला के एस टी एस टी मे जेल भेज देलक हन। ओहिके दुआरे हमसब एहिठाम अनशन पर आमरण अनशन पर बैसल छी। ई झूठा एफ I R तऽ भेल हैत अहाँ सबके बहेरा थाना के द्वारा, तऽ अहाँ सब जे छै से डी एस पी के या फेर मतलब एस पी साहब के अगर लिखित देलियै ये? हँ, सबके देने छियै। ओ सब की कहलथि ये? कोइ नहि सुनि रहल छै। केओ गोटा नहि सुनि रहल? कोइ गोटा नहि सुनि रहल छै। और 15 तारीख से हम अनशन पर मे छी, आइ 18 तारीख भऽ रहल छै, अभी तक कोइ घुमि के नहि एला हन जे ओ जिन्दा छै कि मरि गेलै। भऽ सकै छै जे अहाँ जे आरोप लगा रहल छियै जे मानि लिअ हमरा पर जे एफ I R भेल हन से अहाँके झूठा यऽ, भऽ सकै छै ई एफ I R तऽ सचो भऽ सकै छै, चूँकि अहाँ अपन पक्ष तऽ मानि लिअ पॉजिटिवे रखबै तऽ अहाँ तऽ इएह चीज कहबै जे मानि लिअ हमरा पर जे एफ I R भेल हन से झूठा यऽ, तऽ एकर अहाँके पास कोनो पुख्ता सबूत अइ? हँ, पूरा सबूत यऽ। की सबूत अइ अहाँके पास? जेनाकि जे हम राम बालक पासवान जे केस केलक हन ओ अहाँके जे छै 2001 में दारूमे पकड़ायल गेल हन 4 गो, जाहिमे एगो बेल करेलक हन आ ई सब फिदार यऽ। आ फिर भी 4 तारीखके 4/11 के आबिके बहरा थानामे केस केलक हन आ बहरा थाना एतबो नहि बुझि सकलखिन कि जे वारंटी यऽ, 2 सालसँ हम एकरा खोजि रहल छियै, केस लऽ लेलखिन मगर ओकरा अरेस्ट नहि केलखिन, ओकरा पकड़ैके ने चाही से नहि केलखिन हन। ई पैसाके खेल चलि रहल छै। जफर इमाम एकर माइन फिगर अछि। अहाँके मतलब अहाँ जे आरोप लगा रहल छी जे ई पाइके खेल छै, मानि लिअ प्रशासन जे छै से पाइ लऽ कऽ आ ओकरा गिरफ्तार नहि कऽ रहल छै, चूँकि वएह आदमी एफ I R करै लए गेलखिन यऽ, ई अहीं एखन हमरा कहलहुँ यऽ, तऽ ई एफ I R जे एहिसँ पहिने भेल छलै जे मामलामे ओ फरारी छथिन ओकर अहाँके पास कोनो पुख्ता सबूत अइ? या पुख्ता सबूत यऽ, ओकर एफ I R यऽ, एक आदमी जे बेल करेलकै हन ओकर सिलेंडर स्लिपके कागज भी हमरा पास यऽ। ई सबटा लगा कऽ अहाँ सब जे छै से लोक शिकायतमे केलियै यऽ? नहि, हम सब तऽ अनशन पर मे छी, अभी तऽ कहीं नहि जा। अनशन पर मे छियै तऽ अनशन पर मे अहाँके आइ 4 दिन बीत गेलैया, केओ गोटा खोज करैके लेल नहि एलथि यऽ, तऽ ई मानि लिअ अहाँ तऽ एक अहाँके पास एकटा रास्ता तऽ आओर छलै, सीधा नीतीश कुमार के पास जाकऽ छै सी एम के पास जनता दरबार लागै छै, ओतऽ तऽ अहाँ डायरेक्ट राखि सकै छियै, या फेर पुलिस प्रशासन के ऊपर जे मानि लिअ अगर ओ गलत कऽ रहल छै पटना हाई कोर्टमे ओकरा ऊपर केस कऽ सकै छियै, से अहाँ केलियै यऽ? नहि, किएक तऽ ओतेक कमजोर गरीब आदमी ने छियै, ओहिमे तऽ पाइके क्षति बहुत पाइ असम्भव। जनता दरबारमे जाइके लेल कोनो पाइ नहि लागै छै, ठीक छै। और रहलै बात हाई कोर्टमे, तऽ प्रशासनके खिलाफ अगर अहाँ संगे अगर प्रशासन गलत केने छै तऽ अहाँ अपन पक्ष रखबै ने, कोर्टमे अपन पक्ष रखबै ने अहाँ। हँ। जेना कोर्टमे होइ छै मानि लिअ अहाँ हमरा परमे केस केलियै तऽ अगर हम मानि लिअ सही छियै या गलत छियै, अहूँ एकटा अपन वकील राखि देलियै, हमहूँ एकटा वकील राखि देलियै, तऽ प्रशासनके तरफसँ सरकारी वकील रहतै, एकटा अहाँके तरफसँ वकील, अगर अहाँ सही छियै अपना आपमे तऽ ई चीज तऽ कदम उठा सकै छियै। हँ, उठा लेबै। से एहन किया ने आइ जे अहाँ अनशन पर बैसलियै यऽ और ई 4 दिनमे केओ गोटा खोजैके लेल नहि एलथि यऽ, की विश्वास यऽ जे आगू केओ गोटा खोजैके लेल एतथि? मानि लिअ अगर जखन अहाँके झूठ तरहसँ फँसेबाके पर चलि रहल छै प्रक्रिया तऽ भऽ सकै छै अहाँ सबके छोड़ि देल जायत जे अहिना अहाँ सब मानि लिअ मरैत रहू भूखे पेटे, के देखै लए आयत? तऽ गरीब आदमी हम की कऽ सकै छी? हमरा पास तऽ कोइ ओते आर्थिक मदद छै नहि जे हम करबै, असमर्थ छियै ने आर्थिक ढङ्गसँ, तब ने आबि कऽ बैठल छियै अनुमंडल पदाधिकारीके कार्यालय पर मे। सुनिए रहल छियै जे मानि लिअ जे पुलिस प्रशासन के आए दिन रवैया अहाँ सब जे छै से एखन आब सोशल मीडिया के जमाना छै, फेसबुक व्हाट्सएप के माध्यमसँ देखैत रहबै, देखैते हेबै जे कहियो घूस लैत पकड़ाइ छै तऽ कहियो मनमानी करैत, कहियो रंगदारी लैत जे छै से पुलिस प्रशासन लगातार जे छै से सोशल मीडिया के चर्चामे रहै छै। आओर अहिना जे छै से हँ एहन बात नहि छै जे पुलिस किछु पुलिस प्रशासन जे छै से आम जनताके मददमे नहि रहै छथि, ओहो रहै छथि, लेकिन प्रशासनके दूटा जे पहलू छै, घूसखोरियो आओर सङ्ग सङ्ग जनताके अथी, दुनू जान कि एकेटा चीज हेबाक चाही। एखन कहबे केलथि यऽ जे झूठ मामलामे हिनका फँसायल गेलै हन यऽ। आओर तकरा बाद हमरा सबके एखन एकटा कॉल रिकॉर्डिंग सुनेलथि यऽ, ओ कॉल रिकॉर्डिंग हमसब जे छै से एहिके बाद आब अहाँ सबके बीच राखि रहल छी। ओ कॉल रिकॉर्डिंग सुनलाके बाद अहीं सब विचार करब जे ई कॉल रिकॉर्डिंगमे ओहिना कहल गेल छै जे कमरसँ नीचाँ जे छै से टुकड़ी टुकड़ीके काटि कऽ फेक दियौ आ जे केस हेतै ओकर खर्चा हम दै लए तैयार छी, हम केस लड़ैत रहब। दरोगा आओर DSP हमर अपन आदमी छथि। शब्दके कनि ध्यानसँ सुनबै। आ माननीय बिहारके मुख्यमंत्री जी श्री नीतीश कुमार जी, कनि अहाँ सब जे छै से एहि व्यवस्था पर एहि दुआरे देखल जाउ जे एहि प्रकारसँ जे छै से गुंडागर्दी कहिया तक शुरू रहत। एहिके संग जय मिथिला।